नमस्ते। स्थानीय तहके धनुषाके धनुषाधाम उप महानगरपालिकाके वार्ड नंबर 1 के उपनिर्वाचन भऽ रहल छै। एहिठामके वार्ड अध्यक्षके निधनके बाद एहिठाम उपनिर्वाचन भऽ रहल छै और विभिन्न जगह बूथ सबके निर्माण कऽ कऽ शांतिपूर्ण रूपसँ देख रहल छी जे पुलिस सबके परिचालन कयल गेल छै, प्रहरी सब परिचालन छै। और तकर बाद एहिठाम जे एहिमे बूथके निर्माण कऽ कऽ मतदान भऽ रहल छै। शांतिपूर्ण अखन धरि मतदान सब देखल गेल छै। लामबद्ध भऽ कऽ जे एहिठाम लामबद्ध भऽ कऽ सब गोटे अपन मताधिकारके प्रयोग करै छथिन, किएक तऽ उपनिर्वाचन एकटा अपनेमे ई महत्व रखै छै जे खास कऽ कऽ जते राजनीतिक पार्टी छै मध्य प्रदेशके 7 ठाममे उपनिर्वाचन भऽ रहल छै, तऽ मध्य प्रदेशमे जे राजनीतिक दल सब छै ओ राजनीतिक दल सबके जे अखन करीब करीब प्रदेश सरकार तकर बाद जे संघीय सरकार अपन आधासँ बेसी कार्यकाल समाप्त कऽ चुकलै, तऽ एकटा मिनी जनमत संग्रहके रूपमे सेहो एकरा लेल जाइ छै जे सरकार जे काज केने छै ओ काजके जनता कोन रूपसँ मूल्याङ्कन कऽ रहल छै। ई मध्य प्रदेशके सेहो अन्य जगह जगह जे निर्वाचन भऽ रहल छै ओकर मत परिणाम इएह चीजके संकेत देतै जे जनता केकरा पक्षमे छै। ई एकटा अभिमतके व्यक्त करऽके माध्यम सेहो छै। ताहि दुआरे हरेक राजनीतिक पार्टी अपन अपन शक्तिके प्रयोग कयने रहै एहि निर्वाचनमे। ई ज्येष्ठ नागरिक देख रहल छी जे अपन मताधिकार प्रयोग कर रहल छथिन। ठीक छै, ठीक छै। धनुषा धाम के जेना हमसब अपने सबके देखबै छी, धनुषा धाम के वार्ड नंबर 1 के जे उपनिर्वाचन भऽ रहल छै, देख रहल छी जे एहिठाम लामबद्ध भऽ कऽ खास कऽ कऽ महिला पुरुष तकर बाद ज्येष्ठ नागरिक जे कनी देर हमसब देखलहुँ जे ज्येष्ठ नागरिकके सेहो एकटा व्यवस्थित रूपसँ लामबद्ध लगा कऽ मताधिकारके प्रयोग कयल जा रहल छै। ई निर्वाचनके पूरा अपने सबके दृश्य देखा रहल छी जे एहिठाम निर्वाचन भऽ रहल छै शान्ति सुरक्षाके व्यापक, किएक तऽ एकटा राजनीतिक पार्टी सबके जे एकटा सर्वे कहबै जे मिनी जनमत जे किएक तऽ 2.5 वर्ष करीब करीब सरकार चला लेने छै, तऽ आम जनता ओहि सरकारके विषयमे अपन अभिमत की कहै छै, की कहि रहल छै, तऽ ई एकटा अभिमतके व्यक्त छै। मध्य प्रदेशके 7 ठाममे भऽ रहल छै जे विभिन्न जगह वार्डके निर्वाचन। तऽ हमसब अपनेके धनुषा धामसँ देखा रहल छी, धनुषा धामके वार्ड नंबर 1 सँ जे एहिठाम मतदान भऽ रहल छै।